Let's sing a song full of hope, full of pain. Why don't you sing along, my friend? For it's our last refrain. Forever young, ever strong, ever brave. Memories like this. नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश आ सब के स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरी के एकटा नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। और उसका सुंदर मैथिली ब्लॉग में अहाँ सब गोटे बतायब कि घर पर जे छै ने अहाँ सुपर डिलीशियस मटन, जकरा मीट, जकरा मांस अपने सब सेहो कहै छियै, ओकरा केना बना सकै छी। बाहर तऽ बहुत जगह खेने हेबै, अलग अलग होटल, अलग अलग शहरमे जाकऽ, लेकिन जे घरमे शुद्ध ओ जे ऑथेंटिक टेस्ट आबै छै ने, बाहर ओ नहि भेटै छै। तऽ हम सब किछुके तैयारी कऽ लेलहुँ और अहाँ सब गोटे हम बतबै छी कि एहिमे कोन कोन मर मसाला हम कते यूज केलिए हँ और एकरा केना बनेबै। पूरा कंप्लीट प्रोसेस अहाँ सब गोटे के बतबै छी। और इसका वीडियो शुरू करे से पहले अगर अहाँ सब गोटे चैनल पर नया छी तऽ प्लीज मिथिला ग्लोरी यूट्यूब चैनल के छै ने सब्सक्राइब करू। अगर फेसबुक पर वीडियो देख रहलियै हँ तऽ मिथिला ग्लोरी फेसबुक पेज के फॉलो करू और इंस्टाग्राम, ट्विटर पर सेहो मिथिला ग्लोरी अवेलेबल छै, तऽ ओहूठाम हमरा फॉलो करू। अहाँ सब गोटे देख सकै छी, हम माउस लऽ कऽ आबि गेल छी, लेकिन एकटा चीज अहाँ सब गोटे हम एहिठाम बतबैके लेल चाहै छी कि कखनो भी माउस आनी तऽ जे अहाँके भरोसेमन्द दुकानदार यऽ ओएहठामसँ आनी, किएकि की होइ छै, कोनो कोनो मिलावट सेहो कऽ दै छै, कोनो कोनो जे छै ने बकरी सेहो काटि दै छै खस्सीके जगहपर। तऽ एहि चीजके बढ़िआँसँ ख्याल राखू। अहाँ सब गोटे देख सकै छी, हम जेनाकि विरारमे रहै छी और विरारमे हमरा एरियामे जे सबसँ ट्रस्टवर्दी शॉप छै, ताहिठामसँ ई हम मटन लऽ कऽ एलहुँ हन। ई लगभग 1.25 किलो मटन छै और एकरा देख सकै छियै, 3-4 पानिसँ बहुत बढ़िआँसँ धोइ देलियै हम और पूरा देख सकै छियै, बहुत सुन्दरसँ साफ भऽ चुकल छै। अगर हम इन्ग्रीडियंट्स, मर मसाला आओर प्याज सबके बात करी तऽ हमर तऽ ई मानना छै कि जते मासु छै तते प्याजो हेबाक चाही। तऽ देख सकै छियै, 1 किलोके लगभग हम प्याजो ओहिमे देलियै हन और ई टमाटर देख सकै छियै, लगभग 400-500 ग्राम टमाटर सेहो छै। ओकरा बाद देख सकै छियै अहाँ सब गोटे, एहिठाम छै हरियरका मसाला। हम अदरक, लहसुन, मिरचाइ आओर करी पत्ता लेलियै हँ। मिरचाइ अपना हिसाबसँ दियौ, जते अहाँ करू खा सकै छी। ओना अपना सब जैसनका लोक तऽ बहुत करू खाइ छथिन। आओर एहि सबके अलावा देख सकै छी, एहिठाम छै ने 5-6 गो छै से लहसुनके ढेकरी सेहो छै, जेकि हम एनाहिते सौँसे ओहिमे दैवला छी, कियाकि एकटा एकरो स्वाद जे छै ने बहुत अलग होइ छै, बहुत सुन्दर होइ छै। एहिसँ पहिले ओना तऽ हम कए बेर मासु बनेने छी, लेकिन ओ लोहिया सबमे बनेने छी, लेकिन एहिबेर जे छै ने हम एकरा कूकरमे बना रहलहुँ, कियाकि एकटा कूकरोके छै ने अलगे स्वाद होइ छै। ताहि दुआरे एहिबेर हम छै ने कूकर बना रहलहुँ। देख सकै छी अहाँ सब गोटे, कूकर गरम भऽ गेल छै आओर एहिमे हम जे छै ने अपन जे सरसोके तेल होइए से तेल दऽ रहलियै हँ। ओना गाँवके लोक तऽ मोस्टली करुएके तेलमे बनबै छथिन, मुदा जे बाहर रहै छथिन तऽ ओ रिफाइन चाहे सनफ्लावर ऑयल, बहुत सारा होइ छै ने, ओ यूज करै छथिन। लेकिन ओकर यूज नहि कऽ कऽ अहाँ छै ने करूके तेल जे होइए सरसोवला, तकर उपयोग करू, कियाकि एकटा अलग एकर स्वाद आबै छै। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै, तऽ तेल गरम भऽ गेल छै आओर एहिमे सबसँ पहिले छै ने हम आद दऽ रहलियै, कियाकि आदके जरैमे छै ने कनि टाइम लागै छै। तऽ चलू, एहिमे आब सुखलका मिरचाइ दै छियै आओर ओकरा सङ्गे सङ्गे जे छै ने तेजपत्ता सेहो देबै। आओर ओकरा बाद अहाँ सब गोटे देख सकै छियै, एहिमे छै ने हम सौँस गरम मसाला जे यऽ सेहो एहिठाम दऽ रहलियै हन। गरम मसाला देलाके बाद एहिठाम जे छै हम सबसँ पहिले लहसुन जे यऽ छिलहा से दऽ रहलियै। ओकरे सङ्गे सङ्गे करी पत्ता सेहो जा रहलै हँ आओर जे हरियरका मिरचाइ यऽ सेहो हम दऽ देलियै। मसाला सब जे छै ने सबटा हम प्रोसेसके थ्रू दऽ रहलियै, कियाकि अदरक, बाँकी गरम मसाला, एकर सबके छै ने जरैमे कनि बेसी टाइम लागै छै, ताहि दुआरे एकरा पहिले देलियै। बाँकी मिरचाइ, लहसुन, ई सब छै ने जल्दी जरि जाइ छै, ताहि दुआरे एकरा बादमे दऽ रहलियै हन। आओर ई सब मसालाके छै ने लगभग 1 मिनट भुजलाके बाद देख सकै छियै, एहिठाम हम जे कटलहा टमाटर छै ओकरा देबै। आओर कटलहा टमाटर देलाके बाद जते भी प्याज काटने छियै, देख सकै छियै अहाँ सब गोटे, एकरा एहिमे देबै। तऽ सबटा मसाला ऑलमोस्ट चलि गेल छै, अहाँ सब गोटे देख सकै छी। ओकरा बाद अहाँ सब गोटे देख सकै छी, एहिठाम स्वाद अनुसार जते हम नमक खाइ छी, ओकर लगभग आधा जे छै ने हम एहिठाम दऽ रहलियै आओर आधा जे छै ने बादमे देबै। आओर सब किछु देलाके बाद जे छै ने एकरा बहुत बढ़िआँसँ मिला दैके छै, सो that कि जे नून सब छै से बहुत बढ़िआँसँ एहिमे मिल जेतै। मिलेलाके बाद एकरा छै ने झाँपि दैके छै, लेकिन हम एकरा झँपै नहि, कियाकि हमरा छै ने मटन सेहो सिझाबैके छै। ताहि दुआरे छै ने एकरा हम लोहियामे, देख सकै छियै, हम पलटि रहलियै हन, जाहिसँ कि हेतै जल्दी जल्दी ई बनि जेतै। सब मसालाके लोहियामे पलटलाके बाद देख सकै छियै, एहिमे जे बुकनी होइए पाउडर सेहो हम दऽ रहलियै हन। तऽ सबसँ पहिले एहिमे जे छै से जे मिरचाइके बुकनी होइए, लगभग हम 1 से 1.5 चम्मच दऽ रहलियै हन। ओकरा बाद 2 चम्मच लगभग जे छै ने एहिमे धनियाके पाउडर देबै आओर 1 से 1.5 चम्मच लगभग एहिमे जे छै ने हल्दीके पाउडर देबै। सबटा मसाला देलाके बाद एकरा छै ने बहुत बढ़िआँसँ मिला दैके छै, जाहिसँ की हेतै, पूरा मसाला बहुत सुन्दरसँ मिक्स भऽ जेतै, मिल जेतै। एकरा बाद जे छै ने एकरा बहुत सुन्दरसँ पूरा पूरी झाँपि दैके छै। अहाँ सब गोटे देख सकै छियै, दोसर साइड फेरसँ हम गैस कुकर चढ़ा देलियै हन आओर एहिमे जे छै ने कनि फेरसँ जे सरसोके तेल होइए, लगभग 50-100 ग्राम से देबै। ओकरा बाद जे ढेकरीवला लहसुन यऽ सेहो एहिमे दऽ देबै। एकरा बाद जे मासु यऽ ओकरा बहुत सुन्दरसँ ओकर पानि गाड़ि कऽ पहिले छिपलीमे अलग कऽ देबै आओर ओकरा बाद कूकरमे जे छै से मटनके सेहो दऽ देबै। मासुके पीसो जे छै ने मीडियम कटबेने छै। अहाँ सब गोटे देख सकै छी, लगभग 70-80 ग्रामके एकटा पीस छै। तऽ एकरा जे छै ने 2 सीटी पूरा लगलाके बाद छै ने कूकरके बंद कऽ दैके छै। अगर एहिसँ बेसी एहि साइजके मटनमे जे कूकरके सीटी लागि जेतै, की होइ छै कि बेसी गलि जाइ छै, तऽ फेर छै ने ओ मजा नहि आबै छै। अगर अहाँके मटनके पीस नमहर नमहर यऽ, लगभग 100 ग्रामके लगभगमे, तऽ अहाँ छै ने 3 सीटी लगवा सकै छी। लेकिन ट्राइ करू कि 2 सीटी भेलाके बाद जे छै ने बंद कऽ दियौ, तऽ परफेक्ट जे छै ने सिझै छै ओ। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी, पूरा मासु हम दऽ देलियै कूकरमे आओर जे आधा नून हम मसालामे देने छलियै आओर आधा बाँकी छलै, तऽ ओकरा जे छै ने एहिमे दऽ देबै हम। तऽ एहिसँ ई हेतै, जहन कूकरके सीटीमे लागतै ने, तऽ मासुमे छै ने पूरा नून जे छै से बहुत बढ़िआँसँ मिक्स भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे आधा आधा कऽ कऽ हम दुनूमे नून देलियै हन। नून देलाके बाद छै ने एकरा बहुत सुन्दरसँ मिला देलियै, अहाँ सब गोटे देख सकै छियै। आओर चलू, आब एकर ढक्कन बन्द कऽ देबै, कियाकि एहिमे आब किछु दैके जरूरत नहि छै। अगर अहूँ एनाहिते बनबै छी, तऽ एकटा चीजके ध्यान राखब जे दोसर कात गैस पर जे लोहिया चढ़ेने छै, जे मसाला सब भुजि रहल यऽ, तऽ बीच बीचमे ओकरा सेहो लारैत रहबै, कियाकि ओ जे छै ने पकड़ि लै छै। तऽ चलू, एकरा एक बेर चला दै छियै। आओर एकटा चीज अहाँ सबके बता दी, अहाँ तऽ फील नहि कऽ सकै छी, लेकिन हम एकरा फील कऽ रहल। एकर सुगन्ध एते मनमोहक, एते सुन्दर आबि रहलै ने, बता नहि सकै छी ओकरा हम, कियाकि एहिमे एते सुन्दर क्वांटिटीमे अलग अलग मसाला सब देल गेल छै ने, ओकर जवाब नहि छै। आओर देख सकै छियै, कूकरके 2 सीटी भऽ गेलै आओर हम छै ने गैसके तऽ हम बन्द कऽ देबै। आओर ओहिका जे छै ने मसाला सब सेहो लगभग ऑलमोस्ट बनि कऽ तैयार भऽ गेल छै। तऽ अहू गैसके हम बन्द कऽ देलियै। अहाँ सब गोटे देख सकै छियै, गैस बन्द केलाके बाद छै ने तुरन्ते मसालाके नहि पीसैके छै, कियाकि छै ने बहुत गरम रहै छै, अहाँ प्रॉपरली पीस नहि पेबै। तऽ ताहि दुआरे छै ने एकरा लगभग 15-20 मिनट छोड़ि दियौ, कनि ठण्डा हुअ दियौ। तामे देखै छियै ने कूकरके सीटी सेहो निकलि जाइ छै। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै, 15-20 मिनट एकरा छोड़लाके बाद ई पीसैवला भऽ गेल छै। तऽ चलू, फटाफट एकरा मिक्सरमे पीस लै छी। आओर अगर अहाँ एकरा गरममे पिसबो करै छियै तऽ मोटका कपड़ाके उपयोग करू, कियाकि ऊपरका भाग जे छै ने बहुत गरम भऽ जाइ छै। अहाँ सब गोटे देख सकै छियै, एहिठाम पूरा मसाला पीस कऽ तैयार भऽ गेल छै आओर कूकरके जे एयर छलै, सेहो देख सकै छियै, एहिठाम निकलि गेल छै। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै, इहो मटनो जे छै ने कते सुन्दरसँ सीझ गेल छै। तऽ चलू, एतऽसँ आगे बढ़ै छी। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै, एहिठाम जे छै नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट भऽ गेल छै। ई देख सकै छियै, एतऽ लोहिया हम ऑलरेडी चढ़ा देने छियै एहिपर। आओर ई मटन छलै कूकरमे, एकरा एहिमे पलटि देलियै हन। आओर ओकरा बाद ई जे मसाला पीस कऽ एखन तैयार केलियै, ओकरा बहुत सुन्दर प्यारसँ छै ने एकरो लोहियामे दऽ देबै। आओर लोहियामे देलाके बाद छै एकरा बहुत सुन्दरसँ मिलाबैके छै। आओर एकटा चीजके अहाँ सब गोटे ख्याल राखब कि जखन एकरा मिलबै छै, ओहि कालमे छै ने आरामसँ मिलेबै, कियाकि अगर जोरसँ मिलेबै तऽ कूकरवला मटन जे रहै छै ने बहुत सीझ गेल रहै छै आओर ई छै ने टूटैके चांसेस बेसी ज्यादा रहै छै। एकरा एनाहिते आरामसँ प्यारसँ मिलबैके छै। अहाँ सब गोटे देख सकै छी, कते सुन्दर लागि रहल है। आओर एकर जे रस देख रहल है अहाँ सब गोटे, सेहो कते सुन्दर मिक्स भऽ गेल छै, कते सुन्दर देखैमे लागि रहल हन। आओर एकर स्वाद जे छै ने, हम इमेजिन नहि कऽ सकै छी कते सुन्दर हेतै, कियाकि एकर खुशबूसँ हमरा पता चलि रहल है कि कते सुन्दर ई बनतै। अहाँ सब गोटे तऽ छी नहि, तऽ अहाँ सब गोटेके हम कहिए बता सकै छी। लेकिन अगर अहाँ सब गोटे बनबैके लेल चाहै छी, एकरा टेस्ट करैके लेल चाहै छी, तऽ प्लीज एनाहिते एक बेर छै ने अपना घर पर अहाँ बनाके ट्राई करियौ, बहुत सुन्दर बनत। ओना एहिमे पानि दैके जरूरत तऽ छै नहि, लेकिन अपना सबके पता यऽ कि कोनो भी चीजके ग्रेवी तऽ लगबे टा करै छै, ताहि दुआरे छै ने कनि एहिमे पानि देबै। लेकिन हँ, एहिमे जे पानि दऽ रहलियै हँ ने, से गरम कऽ के देबै, ठण्डा पानि नहि देबै। पानि देलाके बाद छै ने 8-10 मिनट तक बहुत बढ़िआँसँ खौलऽ दियौ। ई लगभग 8-10 मिनट खौललाके बाद ई ऑलमोस्ट तैयार भऽ गेल छै। आओर एहिमे छै ने आब हम धनिया पत्ता दऽ रहलियै हँ। आओर अगर अहाँ पासमे कश्मीरी मेथी यऽ, तऽ ओहो अहाँ दऽ सकै छी, कियाकि ओकरो एकटा अलग टेस्ट होइ छै। आओर नहि छै तऽ कोनो बात नहि छै। ओकरा बाद अगर चाही तऽ अहाँ जे गरम मसालाके पाउडर आबै छै, से उपयोग कऽ सकै छी। मुदा हम एहिमे एते सारा मसाला देलियै हँ, तऽ ओकर जरूरत नहि छै। आओर अहाँ सब गोटे देख सकै छी, पूरा पूरी बनिकऽ तैयार भऽ गेल छै। आओर एकर खुशबू कते देरसँ हमरा नाकमे आबि रहल हँ। कते मुश्किलसँ अपना आपके हम कंट्रोल कऽ के बना रहल छलियै, से बता नहि सकै छी। मुदा आब नहि कंट्रोल हेतै। चलू, फटाफट एकरा टेस्ट करै छी आओर टेस्ट कऽ के बतबै छी, वाकई एते सुन्दर बनलै हँ कि नहि बनलै हँ। बहुत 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 सुन्दर बनलै। अहाँ सब गोटे तऽ छियै नहि, अहाँके हम बता नहि सकै छी कते फैबुलस बनलै हँ ई। लेकिन एकटा चीज अहाँ सब गोटे कऽ सकै छी, आइ जाकऽ अहूँ एनाहिते बनाकऽ ट्राई कऽ सकै छी आओर अहूँ एहने टेस्टके छै ने मजा लऽ सकै छी। तऽ चलू, एहिके संग उसके वीडियो खत्म कर रहलहुँ। आशा करै छी अहाँ सब गोटेके ई मैथिली ब्लॉग नीक लागल हैत। अगर ब्लॉग नीक लागल, प्लीज अहाँ अपन राय जे छै ने कमेंट बॉक्समे दिअ। आओर जे मिथिला ग्लोरी यूट्यूब चैनल छै ने आओर फेसबुक पेज, ओकरो सब्सक्राइब कऽ दियौ ने, की हेतै? आओर जे इंस्टाग्राम पेज छै ने, ओकरो फॉलो कऽ दियौ। एहिसँ की हेतै पता यऽ? हम आओर नीक नीक जगह पर अहाँके लऽ जाकऽ नीक नीक चीज बना बना कऽ हम अपना मातृभाषा मैथिलीमे बतायब। तऽ चलू, ब्लॉग खत्म करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।